नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी समाचार विस्तार से। महोत्तरी के औरी नगरपालिका में 8 महीना का शिशु के चोरी बाद हत्या भेल विरोध में स्थानीयवासी काल्हि बजार बंद करौलक अछि। शिशु के अपहरण बाद हत्या भेल 4 दिन बितलो पर प्रहरी घटना में संलग्न के पकड़ नहीं सकल अछि। स्थानीयवासी सब काल्हि सीडीओ के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। हत्या में संलग्न व्यक्ति के पहिचान भ चुकलो पर प्रहरी पकड़ नहीं सकला से स्थानीयवासी आंदोलित भेल अछि। विरोध के कारण बर्दिवास और जलेसर सड़क खंड में यातायात नहीं चलल अछि। एहिसँ पहिने स्थानीयवासी शिशु हत्या के विरोध में दिनभरि सेहो विरोध प्रदर्शन केनाइ के संगे रैली निकालने छल। औरी नगरपालिका 1 के संतोष चौधरी 8 महीना के बेटी सोनाली कुमारी के बीतल रवि दिन दोकान से चोरा कर ल जा हत्या भेल छल। औरी नगरपालिका वार्ड नंबर 1 स्थित संतोष दोकान से भंगा नगरपालिका वार्ड नंबर 6 जमुनिया का भरत शाह शिशु के चोरा कर ल गेला हत्या के प्रहरी जनौलक अछि। प्रहरी हत्या में संलग्न के व्यापक खोजी भ रहल जनौलक अछि। एम्हर स्थानीयवासी सेहो समूह निर्माण क हत्या संलग्न व्यक्ति के खोजी क रहल अछि। महोत्तरी के औरी में 8 महीना का शिशु के हत्या में संलग्न के पहिचान भेलो पर पकड़ नहीं सकल कहैत संघर्ष जारी अछि। औरी के स्थानीयवासी हरेक दिन बाजार बंद प्रदर्शन करैत आबि रहल अछि। हत्या के खोजी महोत्तरी प्रहरी और जिला के प्रहरी, सशस्त्र प्रहरी तथा भारत के एसपी के समेत सहयोग लेल गेलो पर अपराधी नहीं पकड़ायल अछि। महोत्तरी से दीपक पांडे के एक रिपोर्ट। 10 गते रवि दिन महोत्तरी के औरही नगरपालिका वडा नंबर 1 के संतोष चौधरी के 7 महीना के बेटी सोनाली कुमारी के हत्यारा के प्रहरी अखन धरि पकड़ा नहीं सकल छै। बच्चा दोकाने में से चोरी होइत कालक सीसीटीवी फुटेज मार्फत हत्या में संलग्न के पहचान समेत भ चुकल छै, मुदा हत्यारा प्रहरी के पकड़ से बाहर छै। हत्यारा के पकड़ नहीं सकल कहैत औरहीवासी संघर्ष करैत आबि रहल छै। बालिका हत्या के विरोध में आ अपराधी के तत्काल पकड़ औरही के महिला सब बुध दिन सैकड़ों के संख्या में सड़क पर उतरल छल। सोनाली जका सब बाल बालिका भेल आ ई घटना से और बाल बालिका सब सेहो असुरक्षित रहला से तत्काल अपराधी के पकड़ा आ ओहन जघन्य अपराध करऽवला के फांसी देल जेबाक ओकर सभक मांग अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी से भारतीय प्रहरी आ एसएस प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता डीएसपी खगेंद्र बहादुर खड़का प्रहरी बालिका अपहरण के विषय में जानकारी पौला लगले से पूर्ण रूप में सक्रिय भ गंभीरतापूर्वक खोजबीन क रहल बताबि रहल छथि। बारेमा चाहिँ हामीले अब अभियुक्त पहिचान गरिसकेका छौँ होइन। अब त्यसको बारेमा चाहिँ नि त्यसलाई हामी खोज तलासको लागि सबै एङ्गलबाट हामीले खोज तलास व्यापक गरिरहेका छौँ र यसलाई चाहिँ सबै प्रयोग मात्र प्रहरी युनिटहरू, सीमा नाकाहरू सबैतिर एलर्टनेस छ र हाम्रो सम्पूर्ण प्रहरी कर्मचारीहरू त्यही अहिलेको चाहिँ यो नयाँ घटनाको जुन अभियुक्त छ त्यसलाई पक्राउ गर्नलाई चाहिँ सबै प्रहरी परिचालित भएका छन् र विभिन्न एङ्गलबाट हामी चाहिँ यसको अनुसन्धान पनि गरिरहेका छौँ र छिटै चाहिँ अभियुक्त हामी पक्राउ गर्छौँ। औरही बाजार से करीब 1 किलोमीटर के दूरी में बालिका के शव भेटल छल। साउन 11 गते सोम दिन बेरिया में मृत भेटल 7 महीना के बालिका सोनाली चौधरी के हत्या विभत्स तरीका से भेल पोस्टमार्टम केने डॉक्टर स्वाति गुप्ता बताबि रहल छथि। घटना स्थल में एकटा चश्मा आ बिस्कुट के पैकेट समेत भेटल छल। चेहरा आ शरीरक विभिन्न स्थान में चोट आ मलद्वार आ गोप्य अंग में गंभीर चोट रहल ओ बताबि रहल छथि। ओ लैबक रिपोर्ट सहितक प्रमाणित पोस्टमार्टम के लेल किछु दिन आओर लगबाक सेहो बतौलनि। एम्हर औरही नगरपालिका के वडा नंबर 1 वडा अध्यक्ष राजकिशोर चौधरी सेहो बालिका के विभत्स तरीका से हत्या कयल गेल बताबि रहल छथि। भंगहा नगरपालिका वडा नंबर 7 जमुनिया निवासी 25 वर्षक भरत शाह ऊपर बालिका के अपहरण आ हत्या के आरोप लागल छै। बीतल समय में चोरी आ डाका मुद्दा में सिराहा कारागार में 4 वर्ष जेल जीवन बिता चुकल आ 4-5 महीना पूर्व मात्र छुटि कऽ आयल ओ एखनो समय समय में छोट छिन अपराध करैत आयल ओकर गामक पड़ोसी सभक कथन अछि। आरोपी भरत शाह संपर्क में नहि अयला बाद प्रहरी आरोपी के बाबू माय भाई सहित के औरही चौकी में निगरानी में राखने छै। ओ रवि दिन साँझ सिद्धांत फैंसी एंड रेडीमेड स्टोर से 7 महीना के बालिका सोनाली चौधरी के चोरी कऽ कऽ लऽ गेल सीसीटीवी फुटेज में सेहो देखल गेल छै। बालिका के शव दोसर दिन विभस्त तरीका से हत्या कयल अवस्था में भेटल छल। भादो 12 गते साँझ बालिका हत्या के शोक में स्थानीयवासी दीप प्रज्वलन केले छल। महोत्तरी उद्योग वाणिज्य संघ औरही शाखा, राजनीतिक दलक प्रतिनिधि, नागरिक अगुवा, युवा विद्यार्थी सहित दीप प्रज्वलन कयने छल। संगहि बालिका के हत्यारा के शीघ्र कानूनी कठघारा में आन सेहो ओ सब मांग कयने छल। भादो 10 गते रवि दिन साँझ 6:30 बजे अपने दोकान में खेल रहल समय में भरत शाह बालिका के बाबू के हम चिन्है छी कहि कऽ बालिका के माय के कोरा से दोकान में से लऽ गेल छल। औरही नगरपालिका वडा नंबर 1 स्थित सिद्धांत फैंसी तथा रेडीमेड दुकान में खेल रहल समय बालिका सोनाली चौधरी के लऽ जा रहल दृश्य सेहो सीसीटीवी फुटेज में देखल गेल छै। बालिका के माय अचेत। बेटी के मृत्यु के वियोग में बालिका के माय इंद्रेश देवी एखनो अचेत अछि। समय समय में होश एबाक आ जेबाक क्रम जारी अछि। हुनक स्वास्थ्य बिगड़य लागल बालिका के पिता संतोष चौधरी बताबि रहल छथि। हुनक 12 वर्षक बेटा आ 7 महीना के बेटी रहल में बेटी के हत्या भेल छै। बालिका हत्या के विरोध में जिला के और स्थान में समेत आवाज उठऽ लागल छै। प्रहरी तत्काल अपराधी के कठघारा में ठाढ़ कर नहीं सकल कहैत बर्दिवास जलेसर सहितक स्थान में आंदोलन के तैयारी समेत भऽ रहल छै। बालिका के हत्या विभत्स छल आ बालिका के न्याय भेटबाक चाही कहैत सरकार ऊपर दबाव देबाक तैयारी महोत्तरीवासी कयने अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में लव जायसवालक संग दीपक पांडे की रिपोर्ट। धनुषा में खेतक आयरके लेल विवाद भेलासँ दू पक्ष बीचक झड़पमे कोदारि प्रहारसँ 7 गोटे घायल भेल अछि। धनुषाक धनुषाधाम नगरपालिका वार्ड नंबर 4 के लक्ष्मीपुर टोलमे काल्हि भिनसर खेतक आयरके लेल विवाद भेलासँ कोदारिक प्रहारसँ 7 गोटे गंभीर घायल भेल अछि और सामान्य घायल भेल अछि। घायल होबयवलामे ओहिठामक 55 वर्षक किशन यादव, उनके श्रीमती 40 वर्षक राम झरी देवी, बेटा सब 25 वर्षक इंद्रदेव यादव, 16 वर्षक पुरुषोत्तम यादव रहल अछि। दोसर पक्षक 74 वर्षक जीतन यादव, हुनके श्रीमती वर्षक 70 जयावती यादव, बेटा 48 वर्षक देवनारायण यादव आ हुनके कन्या 35 वर्षक शोभिता देवी यादव, छोटका बेटा 40 वर्षक सत्यनारायण यादव तथा हुनके श्रीमती कविता देवी घायल भेल जनाओल गेल अछि। गंभीर घायल 7 गोटे विराटनगर न्यूरो हॉस्पिटल में रिफर कयल गेल अछि। सामान्य घायल सभक स्थानीय अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। सप्तरीक खडक नगरपालिका में काल्हि भिनसर बस दुर्घटना भेलासँ 17 गोटे घायल भेल अछि। घायल में से 1 गोटेक अवस्था गंभीर रहल अछि। पोखरासँ काकटभिटा दिस जा रहल ना 5 ख 69 से 42 नंबर के रात्रि बस खडक नगरपालिका 6 स्थित राजमार्ग में उल्टल छल। दुर्घटना में घायल होबयवला 7 गोटे पोखराक अछि। पोखरा महानगरपालिका 19 के 52 वर्षक देवरूपा गिरीक अवस्था गंभीर रहल अछि। घायल सबके कल्याणपुर स्थित अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। फरार भेल बस चालक के खोजी भऽ रहल प्रहरी जनौलक अछि। प्रदेश सरकार काल्हि 3टा विधेयक मसौदा बनाबऽ सैद्धांतिक सहमति प्रदान केलक अछि। मंत्री परिषद काल्हि के बैसार उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्रालय संग संबंधित प्रदेश पर्यटन प्रबंधन तथा व्यवस्थापन विधेयक 2075 आ प्रदेश उद्योग व्यवस्थापन विधेयक 2075 के मसौदा तर्जुमा कर सैद्धांतिक सहमति प्रदान केलक अछि। तहिना सामाजिक विकास मंत्रालय संग संबंधित उच्च शिक्षाक व्यवस्थापन तथा नियमन करबाक संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक सेहो मसौदा तर्जुमा कयल जेबाक सैद्धांतिक सहमति प्रदान केलक अछि। प्रदेश नंबर 2 के प्रदेश आ प्रदेश आकस्मिक कोष संबंध में व्यवस्था करबाक लेल बनल विधेयक 2075 सर्वसम्मत पारित केलक अछि। प्रदेश सरकारक आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव प्रस्तुत केने ई विधेयक सर्वसम्मत पारित भेल अछि। माननीय महोदय को अनुमति प्रदेश सभा का संचालन नियमावली 2075 को नियम 122 प्रदेश आकस्मिक कोष सम्बन्धमा व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 पारित गरियो भन्ने प्रस्ताव प्रस्तुत गर्दछु। मान्य सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोला, त्यसको विपक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्न भन्नुहोला। यो प्रस्तावको पक्षमा हुने मान्य सदस्यहरूले हुन्छ। एहिसँ पहिने यह विधेयक ऊपर सभा सँ परामर्श कयल जयबाक प्रस्ताव में कोनो प्रदेश सभा सदस्य सब धारणा नहि राखलाक बाद सभामुख राज सरोज कुमार यादव विधेयक निर्यात प्रस्तुत कयने छलथि। संगे काल्हि के बैसार में मुख्य न्यायाधिवक्ता काज कर्तव्य आ अधिकार तथा सेवाक शर्त संबंधी अध्ययन विशेष समितिक संयोजक श्री शिवचंद्र चौधरी समितिक प्रतिवेदन पेश कयने छलथि। ओ समितिक म्याद फेरसँ बढ़ाबऽ सेहो समितिमे प्रस्ताव कयने छलथि। प्रदेश सभाक दोसर बैसार शुक्र दिन दुपहर 1 बजेके लेल बजाओल गेल अछि। काल्हि के प्रदेश सभा बैसार में विभिन्न दल के सांसद सब विभिन्न विषय सब उठान केलक अछि। नेकपाक प्रदेश सभा सदस्य रामचंद्र मंडल प्रदेश सरकार से सार्वजनिक कयल गेल आर्थिक वर्ष 2075-76 के वार्षिक कार्यक्रम पुस्तिका प्रति आपत्ति जनबैत सरकार बारा आ पर्साक मात्र योजना सबके बँटवारा कयने आरोप लगौलनि अछि। बारा पर्सा के यहाँ योजना देखियो भाई में भेटत अहाँ के खाली बड़े पर्सा की मंत्री के यहाँ के देह से भरण पोषण के यहाँ की प्रधान है कि यहाँ के क्षेत्र विकास है, हमें ये प्रदेश विकास के यहाँ के देश कौन अहाँ के एक कोनो योजना में देखा दिए जो प्रदेश के यहाँ के कोनो मानव सूचांक से रिलेटेड अहाँ के कोनो सूचांक के यहाँ के घटी करैत हुए एकोटा अहाँ के देखा दिए ने कोनो योजना के यहाँ के मानव सूचांक के एकोटा पक्ष जे है से में घटी करैत हुए, लेकिन गौरव करै छी हम सरकार चला रहल छी। सांसद मंडल सरकार ने सुधरला बाद दोसर सरकार बनेबाक काज हेबाक धरि चेतावनी देलनि अछि। राजपा दिशा संकेत करैत ओ प्रदेश सभा में प्रधानमंत्री के बजाकऽ सरकारक दोसर पक्ष विरोध केनाइ क लज्जास्पद भेनाइ बतौलनि। नेपाली कांग्रेस प्रदेशक संसदीय दलक नेता रामसरोज यादव प्रदेश सभा में प्रधानमंत्री मलेट घटना आ राजर्षि जनक विश्वविद्यालय के विषय में सफेद झूठ बाजने आरोप लगौलनि। 11 मा हुनुपर्ने त्यो प्रोटोकल 13 नम्बरमा राखिएको छ, के सचिवभन्दा पनि तल छु हामी। त्यसले गर्दा उहाँले के भन्नुभयो, होइन भोलिको क्याबिनेटबाट यो प्रोटोकलको कुरा छिनोफानो हुन्छ भनेर। आजसम्म कुनै न्युज मिडियाबाट कहीँबाट हामीले थाहा पाएका छौँ। खै त प्रधानमन्त्रीज्यूले भन्नुभएको प्रोटोकलको कुरा भोलि क्याबिनेटबाट निराकरण हुन्छ, त्यो पनि भएन। सधैँ ती चारवटा झुटको कुरा मिल्छ। यो देश कसरी चल्छ, कसले चलाउँछ यो देश? किन इन्फर्मेसन छैन? राइट इन्फर्मेसन राख्नुपर्ने प्राइम मिनिस्टर। प्रति उत्तर में नेकपा सांसद सब प्रधानमंत्री झूठ बाजने अछि कि सही तय कर सरकार मेसिन लगाव आवश्यक रहल बतौलनि। और प्रदेश सभा सदस्य सब महिलाक सुरक्षा प्रदेश में बढ़ैत गेल बलात्कार घटनाक विषय में आवाज उठौने छल। तहिना कतेको बाढ़िक प्रकोप पुल के गुणस्तरहीनता सहित अपन अपन क्षेत्रक मुद्दा उठान कयने छल। प्रदेश सभा आगा काल्हि धरना आ प्रदर्शन केने सामाजिक परिचालक सबके प्रहरी पकड़लक अछि। काल्हि दुपहर 1 बजेके लेल बजाओल गेल प्रदेश सभा बैसार के लक्षित क सामाजिक परिचालक सब प्रदर्शन आ धरना देबऽ लागला बाद प्रहरी हस्तक्षेप केलक अछि। प्रहरी धरना में हस्तक्षेप केला बाद किछु बेर घमसा घमसी सेहो भेल छल। बीतल 18 दिन से ओसब प्रदेश सरकार लक्षित विरोध के कार्यक्रम आ सड़क प्रदर्शन करैत आबि रहल अछि। तत्कालीन जिला विकास समिति अंतर्गत रहल स्थानीय तह में कार्यालय सहायक के रूप में कार्यरत ओकरा सबके अखाड़ मसान से नौकरी से निकालल गेल छल। ओ सब अपना के तत्काल पुनः बहाली कयल जेबाक योग्यता के आधार में एक बेर उमेर हद नहि लागि दरबंदी सृजना क के स्थानीय तह समायोजन कयल जेबाक लगायत मांग राखि आंदोलन करैत आबि रहल अछि। सड़क आंदोलन सेहो सरकार के सुनवाई नहि केला पर रिले अनशन से आवरण अनशन करबाक सेहो ओ सब चेतावनी देलक अछि। हरेक दिन सड़क संघर्ष करबाक निर्णय अनुसार साउन 28 गते से ओ सब आंदोलन करैत आबि रहल अछि। स्थानीय सरकार नहि रहल समय न्यून तलब में सेहो 9 वर्ष सरकार आ जनता बीच पुल के रूप में समाज के सेवा केने कहैत ओ सब अपना सबके नौकरी छीन नहि मिलबाक तर्क ओकर सबक अछि। बेपत्ता पीड़ित सबके अंतर्राष्ट्रीय दिवस के अवसर में पीड़ित परिवार सबके प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत के न्याय के लेल ध्यानाकर्षण करौलक अछि। दंड पीड़ित साझा चौतारी संस्था के अगुवाई में मुख्यमंत्री निवास पहुंचल द्वंद्वकाल में बेपत्ता कयल गेल सबके परिवारजन सब कमती में अपना सबके बेपत्ता कयल गेल अपन आफंत के सांस अथवा लाश में से एक उपलब्ध करा देबऽ आग्रह केलक अछि। बेपत्ता कयल गेल युवा सबके माय सब मुख्यमंत्री के आगा कानल छल। चाउर गहूम सब चीज कऽ के मारपीट कऽ के हमरा सबके घरमे चला फिरा के लऽ गेलै। ओतौ मारि दैते तऽ हम बुझतियै हमरा आदमीके मारि देलक। लऽ जाके बेपत्ता कहाँ कऽ देलकै कहाँ। आसाम तऽ ई छै ने साँस चाहे लाश किछो तऽ चाहे। अहाँ मम्मी पप्पा के विक्रम संवत 2052 से 2063 धरि माओवादी द्वंद्वकालक समय देश आ विद्रोही पक्ष बेपत्ता कयल गेल सबक एखन धरि कोनो पता नहि रहलासँ ओ सब प्रदेश सरकार के सेहो अग्रसर भऽ कऽ पहल कदमी लेबऽ मुख्यमंत्री के ध्यानाकर्षण करौने संस्थाक प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष उदय शाह बतौलनि। राष्ट्रीय बेपत्ता दिवस के अवसर में आइ आयोजक द्वंद्वप्रिय साझा चौतारी एक कार्यक्रम के आयोजक है और मुख्यमंत्री मोहम्मद लाल बाबू राउत जी के द्वंद्वप्रिय साझा चौतारी के तरफ से ज्ञापन पत्र बुझावे के सोच है। और बुझेला के बाद हमारा सबके पूर्ण आशा और विश्वास है कि जे घाव सब जे पीड़ा सब द्वंद्व में बलझल है जे यथावते है। अभी तक राज्य बेपत्ता परिवार के कोनो भी तरफ से सहयोग के भूमिका नहीं देखल गेल छै। श्रीमान कहाँ छ, छोरा कहाँ छ, राज्यले अहिलेसम्म खोजिदिएको छैन र जुन बेपत्ता आयोग गठन भएको छ नि त्यो आयोगले पनि काम गरेको छैन। त्यो अवस्था त्यस्तो अवस्था छ र सत्यनिरूपण आयोग र बेपत्ता आयोग दुईटैले आफूमा द्वन्द्व छ। सत्यनिरूपण आयोगले चाहिँ द्वन्द्वको लागि अहिले सुरुवात गरिराखेको छ। जस्तो भने पनि अहिले जुन कायम अफिस हाम्रो यहाँ जनकपुरमा छ होइन, मैले कुरा गर्दाखेरि 12 जिल्लाको हकमा कुरा गर्दाखेरि 12 जिल्लामा 400 भन्दा माथि छ मुद्दा दर्ता भएको, तर 134 पनि मुद्दा अझै छानबिन भइसकेको अवस्था चाहिँ छैन 12 जिल्लाको हकमा। त्यही गरी अवस्था चाहिँ छैन के त्यो काम। प्रति उत्तरे मुख्यमंत्री राउत प्रदेश सरकार के सेहो किछु सीमा आ बंधन सब रहल बतबैत हर संभव प्रयास करबाक आ संघीय सरकार के ध्यानाकर्षण कराओल जेबाक बतौलनि। मुख्यमंत्री राउत द्वंद्वक एक पक्ष माओवादीक नेतृत्व में 2/3 के सरकार रहलासँ पहल कदमी लऽ कऽ पीड़ित के न्याय देल जेबाक धारणा राखने छलथि। नेपाली कांग्रेस कर राजस्व आ शुल्क वृद्धि के खारिज मांग करैत जनकपुरधाम नगरपालिका वडा कार्यालय सब में धरना देलक अछि। नेपाली कांग्रेस जनकपुरधाम नगर कार्य समिति के आह्वान में पार्टी के नेता तथा कार्यकर्ता उप महानगरपालिका के 25टा वडा कार्यालय आगा धरना देलक अछि। ओ सब वृद्धि कयल गेल कर राजस्व आ शुल्क वृद्धि खारिज कयल जेबाक मांग राखलक अछि। ओ सब सरसफाई कर, पार्किंग शुल्क कर, संपत्ति कर आ घर कर वृद्धि फिर्ता के मांग केलक अछि। भऽ रहल छै जाहिमे आइ 10 से 12 बजे तक छै, काल्हि 15 गते 10 बजे से 5 बजे तक के धरना है। ओहिके बाद हमर सबके फेर नगरपालिका 14 गते 15 गते 2 दिन के हम सब रखले छी, जेमे आइ 10 बजे से 12 बजे, बिहिवार अथी शुक्रवार 10 बजे से 3 बजे तक। सरकार जे कह के मतलब जनता पर जे एके बेर। कांग्रेसक नेता तथा कार्यकर्ता 2075-73 अनुसार कर के दर कायम कयल जेबाक सेहो जिक्र केलक अछि। ओ सब उपमहानगरपालिका कर के दर में 300 से 400% वृद्धि केने आरोप लगौलक अछि। नेपाली कांग्रेस नगर कार्य समिति साउन 7 गते 6 बुँदाक मांग राखि क मेयर लालकिशोर शाह के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। 7 दिन के अल्टिमेटम देने समिति के मांग पूरा नहि भेला बाद बाध्य भ क आंदोलन में उतर पड़ल जनौलक अछि। बहुक्षेत्रीय प्राविधिक तथा आर्थिक सहयोग लेल बंगाल खाड़ी का प्रयास बिम्स्टेक 4 शिखर सम्मेलन में सहभागी 7 सदस्य राष्ट्र ऊर्जा में सहकार्य व्यापार आ लगानी विस्तार के विषय में एकजुट होब पर्वा में प्रतिबद्धता जनौलक अछि। राजधानी काठमाडौँ में बृहस्पति दिन शुरू बिम्स्टेक शिखर सम्मेलन में सदस्य राष्ट्र सब हिमाल से समुद्र धरि के जोड़ विशाल मंच के रूप में बिम्स्टेक के विकास कयल जेबाक बतौलनि। सम्मेलन के संबोधन करैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बिम्स्टेक के थप मजबूत आ पारस्परिक बनाबऽ लेल सदस्य राष्ट्रबीच सहकार्य हेबाक में जोड़ देलनि। बिम्स्टेक सार्क विकल्प हिमाल आ महासागर जोड़ मंच भेल कहैत ओ सदस्य राष्ट्रबीच लगानी आ कनेक्टिविटी एकता होबऽ पड़ल बतौलनि। बिम्स्टेक ऊपर क्षेत्रीय मुद्दा संबोधन क बड़का जिम्मेवारी रहल कहैत ओ बिम्स्टेक गहन एकीकरण क अपरिहार्यता में जोड़ देलनि। शान्त आ दिगो विकास दिस उन्मुख एवं समृद्ध बिम्स्टेक क्षेत्र बनाब सब सदस्य राष्ट्र से आवश्यक प्रयास हेबाक विश्वास समेत ओ व्यक्त केलनि। संगठन भीतर आंतरिक व्यापार एकदम न्यून रहल ओ बिम्स्टेक के सदस्य राष्ट्र में निहित प्राकृतिक स्रोतक प्रचुर उपयोग कर आवश्यक रहल बतौलनि। बंगलादेशक प्रधानमंत्री शेख हसीना सदस्य राष्ट्रबीच द्विपक्षीय परामर्श आ विकास में समझदारी कर प्रतिबद्धता जनौलनि। ओ क्षेत्रीय विकास आ आर्थिक वृद्धि के लेल बिम्स्टेक महत्वपूर्ण मंच बनल बतौलनि। गरीबी निवारण के लेल बांग्लादेश प्रभावकारी भूमिका निर्वाह करबाक कहैत ओ गरीबी नियंत्रण के लेल सब देशक एक होबऽ पड़बा में जोड़ देलनि। ओ अपन भूमि पड़ोसी सब विरुद्ध प्रयोग कर नहि देब प्रतिबद्धता सेहो जाहिर केलनि। पर्यावरण ऊर्जा लगायत क्षेत्र में सहकार्य करैत व्यापार आ लगानी विस्तार कर अग्रसर होबऽ पड़बा में ओ जोड़ देलनि। ओ सदस्य राष्ट्र सब बीच भेल द्विपक्षीय समझौता के त्रिपक्षीय आ क्षेत्रीय बनाबै सदस्य राष्ट्र के विकास संग जनता क जनता बीच के संपर्क के सेहो आपस में जोड़ सकल कहैत बिम्स्टेक के उद्देश्य पूरा हेबाक बतौलनि। तहिना भूटान के आंतरिक सरकार के प्रमुख सलाहकार तथा प्रधान न्यायाधीश दासो छिरिङ वाङचुङ क्षेत्रीय डिजिटल कनेक्टिविटी के प्रवर्धन करे के संगे सदस्य राष्ट्र बीच व्यापार के बढ़ावा देब पड़बाक बतौलनि। सदस्य राष्ट्र सब बीच प्राविधिक क्षमताक अभिवृद्धि करैत विकास में अग्रसर होबऽ उल्लेख करैत ओ प्रति आतंकवादक विषय में समेत आगू बढ़ पड़बा में जोड़ देलनि। ओ नेपालक सुन्दर आ ऐतिहासिक शहर में अयलासँ अपना के बहुत खुशी लागल बतौलनि। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पर्पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।